बहुत बहुत धन्यवाद आओर एहि आशामे अहाँके सन्मुखमे उपस्थित भेल छी कि परमेश्वर पिताके पवित्र प्रेममे जँ अहाँ बनल रहब तहने परमेश्वरक वचनके सीखब आ प्रभुमे मजबूत सेहो भेल जायब। प्रभु चाहैत छथिन कि अहाँ हुनक वचनमे दिन ब दिन मजबूत होइत चलैत जाउ। आजुक दिन हमरा सब सीखब जीवाके कोना के मजबूत कऽ सकैत छी। एहि बातक लऽ कऽ याकूब बहुत चिन्तित छलाह। ओ अपन पत्रीमे एहि बातक लिखने छथि, तकर तेसर अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 6 पदमे। ओ एहिठाम बतौने छथि, ओ एहिठाम बता रहल छथि कि हमरा सब कोना कऽ जीवाके बसमे कऽ सकलहुँ हेँ आ कोना कऽ ओहि रीतिसँ चलि सकलहुँ हेँ। मान लियौ कि जीवा किछु एहन काज कऽ दैत अछि जाहि कारणे अहाँके व्यक्तिगत जिनगीमे, अहाँके पारिवारिक जिनगीमे, अहाँके सामाजिक जिनगीमे बहुत बेसी तकलीफ भऽ जाइत अछि। मान लियौ अनेरे किछु अहाँके मुखसँ निकलि गेल, कोना निकलल तऽ जीवाके द्वारा। मान लियौ अनेरे एहन कोनो बातक अहाँ बाजि देलहुँ जे अहाँके लेल नीक नहि, अहाँके व्यक्तिगत जिनगीके लेल नीक नहि, तहन ओहि परिस्थितिमे अहाँ की करब? फँसि जायब आ अनेरे अहाँके एम्हर ओम्हर भऽ जायत, अर्थात अनेरे अहाँ एम्हर ओम्हर देखनाइ आरम्भ कऽ देबिक। एहिठाम प्रभुक दास याकूब एहि बातके बतेबाके प्रयास कऽ रहल छथि, सिखा रहल छथि कोना कऽ हमरा लोकनि जीभाके वशमे कऽ सकलहुँ हेँ। सबसँ मजबूत हथियार थिक परमेश्वरक वचन। मान लियौ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जे किछु अहाँके पेटमे रहत वएह अहाँके मुखसँ निकसत। मान लियौ जँ अहाँ अपन खजानाके परमेश्वरके वचनसँ भरि देबैक तऽ अहाँके खजानासँ वएह निकलत। आ मान लियौ अहाँ अपन खजानाके अनर्गल बातसँ भरि देबैक तऽ अहाँके खजानासँ वएह निकलत। इएह थिक प्रारम्भिक सिद्धान्त। मुदा परमेश्वरक वचन कहैत अछि कि शैतान सदिखिन एहि फिराकमे घुरैत छथि, रहैत छथि कि कोना कऽ हम फँसा दिऐक आ मनुख फँसि जाइत छथि। एहि दुआरे कि हुनका ई आश्वासन भेटा जाइत छनि कि आब हम बड़ नीक रीतिसँ चलि रहलहुँ हेँ, हमरा केओ फँसा नहि सकैछ, आब हम बहुत उचित रीतिसँ अपन काजक कऽ रहलहुँ हेँ। लेकिन ई उचित नहि। सदिखिन प्रभुमे मन बनेने राखू, तहने अहाँके जिह्वा अहाँके वशमे रहत आ वशमे भऽ जायत, अन्यथा नहि हैत। परमेश्वर चाहैत छथिन कि अहाँ अपन जिह्वाके अपन वशमे राखियौक। यह हुनक हार्दिक इच्छा छनि। तऽ एहि बातक लेल 3 काज करब। पहिल काज अछि परमेश्वरक वचनसँ अपन खजानाके भरि कऽ राखब, अपन व्यक्तिगत संस्कारके नीक करब जेनाकि प्रभु यीशु मसीह बतबैत छथिन। तेसर, ओहि संस्कारके कोना कऽ देखाबी, ओहि संस्कारके कोना कऽ लागू करी, एहि 3 बातक ऊपर अहाँ जँ विचार करबैक आ ओहि हिसाबे चलबैक तऽ अहाँके जिह्वा अहाँके वशमे चलि आयत, अन्यथा नहि आबत। किएक तऽ मनुखक मन आ मनुखक जिह्वा ई दोनो चीज हुनक नियंत्रणमे नहि रहैत छनि। जेनाकि मनक विषयमे जर्मिया बाजैत छथि कि ओहिमे असाध्य रोग लागल अछि, तकर भेदक केओ नहि बुझि सकैत छथि। मुदा परमेश्वरक वचन ओहि भेदक बता रहल छथि, ओहि बातक सिखा रहल छथि, ओहि बातके गंतव्यके विषयमे देखा रहल छथि। जँ अहाँ अपन जिह्वाके अपन वशमे राखबैक तहन अहाँके बहुत नीक नीक काज भऽ जायत। अर्थात प्रभुके वचनके अनुसार, प्रभुके वचनके अनुसारके प्रवृत्ति अहाँके जीवनमे झलकत, अहाँके जिंदगीमे चलि आयत। ई कोना कऽ हैत? जँ अहाँ अपन संस्कारमे मसीहके वचनके समाहित कऽ देबनि तहन ई काज भऽ सकैछ, अन्यथा नहि हैत। बहुत लोकके एहि बातके घमण्ड रहैत छनि कि हम तऽ बहुत किछु जानै छी, एहि बातके जनबाके अब की जरूरत अछि, हम स्वयं पर नियंत्रण कऽ सकलहुँ हेँ। मित्रवर, अहाँ स्वयं पर नियंत्रण नहि कऽ सकलहुँ हेँ, एहि दुआरे कि मान लियौ केओ नहि चाहैत छथि कि हम बीमार पड़ी, मुदा ओ पड़ैत छथि कि नहि से हमरा कहियौ। केओ नहि चाहैत छथि कि हम तकलीफमे आबी, मुदा ओ आबैत छथि कि नहि। ई सबटा गप भऽ रहल अछि। वही तरह जिह्वाके बात अछि। जिह्वोके नियंत्रणमे राखियौ जाहिसँ परमेश्वरक संगतिमे बनल रहू आ एहन कोनो काज नहि करियौ जे हुनका पसन्द नहि छनि। आब हम विदा अहाँसँ लऽ रहल छी।